जल्दी एठिन से उठबा हमरा सोझा से लोटा थारी ला जाओ। की भेलन? खा ले, खा ले, खा ले न कनिए। कथी ले रुसल रुसल खा ले छी? से। आइयो पाबनि। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के। लहा सोना के एलियै एको बेर छै जे हँ से बुढ़िया नहि खेना छै। 1 बजि गेलै, काल्हि रवि रहै, परसू शनि दिन नहि खेलियै, तब काल्हि भरि दिन रवि केलियै, पाबनि रहै। ककरो अङ्गनामे गरज छै, ढकार छै जे बुढ़िया खेतै कि नहि खेतै। 1 बजल जाइ छै लेकिन ककरो चिन्ता नहि छै। हमरे घर आश्रम, हमरे सब किछु अरजल, हमरे तीमन तरकारी चाउर कुटल ड्राममे राखल, जरना काटी गैस भरा कऽ सब किछु जुति लगा दै छियै हम। हैं आ से हमरे देखऽ केहन कऽ देहके साधैत छियै हम। खाय खातिर नहि खेबै, खेबे नहि करबै। लाख आसन करतै या चाहे बुढ़वा करो आ छौड़ा करो या कनिया करो, टोल पड़ोसा दर दियाद कोइ करो, आइ हम अन्न त्यागि देबै, हम नहि खेबै, खेबे नहि करबै हम। बाप रे बाप, अङ्गनामे मम्मी। ठेला लगा कऽ राखि दै छै। लेतै खेतै। बाप रे। सुनैत ना? हे, की कहै छ? खेतै भात। कोन भात खेबै? भात नहि खेतै? ले जा, भूख ले जा। लगलै? नहि, हम नहि खेबै, ले जा। कथी भेलै? ओहिना। खा लैत ना। नहि, हम खेबै, ला जा भात जल्दी। की भए गेलै? छिपा जल्दी एठिन से उठबा हमरा सोझा से लोटा थारी ला जाओ ना। की भेलन? खा लैत ना कनिए। कथी ले खेबै? की भेलन से? काल्हि भरि दिन पाबनि रहै, आइ भरि दिन आइ पाबनि करबै हम। तऽ की करू, कनि भनसामे लेट भए गेलै तऽ रियौन गोबर पाथै छलियै। गोबर पाथै। खाना पकेलियै, कोइ खानो नहि छै, बुढ़बे टा खेलकै आ हिनके लेलियै, हमहूँ नहि खाना छै। खा लेलै, नहि रुसैत ना। की भेलै बुढ़बा से? किया ने खेतो, बुढ़बे टा खेलको। माय तऽ गे। बुढ़बा नहि सकल छै, ओकरा गैस्ट्रिक ना। भए गेलै, भोरे ए, की कहै छी रे? ओना नहि कर हमरा। कथी भेलो गे? किछो कथी नहि भेलै हमरा। देखो कथी ले कहै छै, रुसल खा ले छी? से खा ले तऽ खेबे ने करै छै। गे, की करबै काल्हि ओकरा? कुमा पाबनि केलही, रविए रहो तऽ आइ तोरा ओकरा उपास छुट्टे छौ तऽ ऋषि खाए ना नहि रहै छौ छै तोरा। मम्मी के हाथ में कथी ऋषि ले ना खेबै? कपार पर तोरा गिन आरके गिन खूब के गिन खो गिन सब करै प्राणी छै। चारू तीनू प्राणी बुढ़वा के दही घरवाली दुनू प्राणी मिल कऽ खो। हम माय नहि खेतै तऽ की हेतै? हे गे, सब दिना तू माय कथी ला अंगना मे रमा कठोलबा करैत रहै छी से हमरा कह। अखनी कनी कला भनसा भेबे कल उतर गेल। हे गे, तीनिये दिन पे तू रुसबी माय तऽ केना के हम की करबै? तोरा गारि बात दै छौ गे हमर भौरिया, तोरा कोनो खा ले कुछो ना कहै कनी। छौ? कहै छै ने नहि खेबै, लऽ जा थारी ओना। आ काल्हि नहि सबेरे खेबे कर करबै। देबै। माय गे, खा अरे ने। हटा ना, जो ना। खा ने ले कनी। कथी ले खेबै? तू खो ना, दही ने बुढ़वा खाय ले, दही नहीं ने बहू खाना के दही छै ने ओ खेतौ। ओकरो खा लेतै, ओ, की भेलै रे रात खलन? की कहली, कथी ले रुसल छै माय? ए, की कहबै? ए, आब भूखल रहतै ए। तब ने नहि खेबै। काल्हि से परसुए से नहि खेना छै, की भेलै नहि भेलै भेलै? नहि रुसैत बहुत नहि खा ले। खेबे ने करबो हम। खाना तऽ बहुत बढ़िया बनल छै तऽ भेलै नहि, भूख नहि छौ? कनि आइ देर जब भए गेलै खाना मे अते खाली तऽ कसै छी ने, अते तऽ हँ, हम कसलियै हँ, कोनो अथी नहि, खूब खेलू हँ अखन। माय, खा ने ले। ए, दही दे, देह सूखि गेलै। आइयो पाबनि छियै हमरा रे। हे गे, यौन के कोन दोख आ छै सुन माय? ले ने। पाबनि अगे छियै। यौन के साग कर लिये, ओ मुरई के सीम के भुजिया कर लिये, मुरई काट देलियै, मरचाई छै। आइयो माय, खा ने छौ। हमरे सब गिजार जल गेला। किछो कहल को तोरा कोई? कथी ले तोरा लोड डालऽ लगै नहि छी? कहने छियै, खा लेत ने मम्मी। माय के, बड़ हरमाद तू अंगना मे करैत रहै छी। माय, कहै छौ ने, तोरा कुछो कहल को तऽ हमरा कह ने, कथी ले तू रुसल छी? कहते ने बाबू। ए, भूख नहि छै, कहै छै पाबै नहि छियै तऽ अपना कहै खाना नहि। कहते तऽ ओकरा भूख नहि छै। जा ने, ले ने। तैं एक रति नीक बात कहै छी माय हँ के कहियो। हम तऽ नीक कहैत कहैत हमरा खोपड़ी पर चढ़ि गेलै। बाबू, झगड़ा बात करना है करै छै कि नहि कहै छै खाय लए। सुन ने दा, नहि खेतै तऽ ले ने जा। ए, ओकरा निकाल तऽ ओकर बोली सुनित केहन बजै छै। हमर बोली तऽ ओ एकदम सब दिना कोयली ओहिना जकाँ बजै बाजै छै छै। गे, सब बड़ा दिना जकाँ भेल। कथी लए तू रुसैत रहै छी? नहि खेतै छोड़ि ने दही रे। जो बाबू, तू अंगना से जो तू। नहीं तेरी तू अंगना से जो। हम ई खा लेबै, राखि ने ले दही। खाय। कते रुसैत रहै छै, कते रुसैत रहै छै, कते खाय रुसैत रहै के छै। मन तऽ सोलहो आना रहै छौ आ बल खेतिए दो आना। एक दही ने, एक दही तऽ बुझबै नहि खेल। बाबू के ले जा दो ना। कोनो बाबू खा खाना बाबू। धंधा जो रहबे ने तू जो कहार। दलान में बैठिया जो। कहैत रहै छै नहि खेबै, नहि खेबै। ए तोरी में जो ने, तू खेबै दलान रे, में बैठिया खाली। जो ने। ले खाय। कथी ले बोलो से बुढ़बो के बात बाबू लए के कुछो रहै? कहल को माय गे? हाँ, कुछो कुछो सोचैत रहै छी तू मन में गे। तोहर बेटी का भेला केलियो कि तोरा कुछो कहलियो तब एकटा रुसबो करै छै। जब तोरा सब अंगना में सबसे श्रेष्ठ मानै छियो, तोरे जुइत रहै छौ अंगना हमरा में। तऽ कहै छै भोर मे भनसा मे लेट भेल तै खातिर रुसि गेल छै बुढ़िया। जहाँ जहाँ तू कहै छी, तोरा से कोई बाहर में छै अंगना में गे? कहिए करके कनिया लाभ साग लाबिया, करके लाभ साग करिया, मरचाई तरिया, तब तोड़ देली आलू सिम आलू का आ उ तोरा कहै छौ तू बात नहि बुझै छी। कथी कहै छै काका? कथी कहै छै के ना तऽ रमखेलवा के माय कहै छै नहि खेबो तऽ कहलियै नहि खेबै तऽ की करबी भूखले कते की होइ छै काकी खा ने ले खाइ छै खाइ छै तू कथी ले तोरा कथी ले होइ छौ जाना एकरा कथी बिक्री कहलियै लाबै छी। रोड में बैठल लिए कहै छै रो चल देखिए एक देख बुढ़िया नहीं खाइ छै छोड़ा या कनी हमरा आरके लहा लोट भए गेल है एकर बोलिए छै केना ने केना गो एको दिन बोली में लइस बेटा गुदा नहि पुतोह तहन धुन मानिते ले खाइत भेल ओइ से बात छोड़ देथिन खाइत खाइत हो मैं ओकरा बात के नहीं ध्यान अरे कहै छै नहि खेबो नहि खेबो ना, ना, खा ना, ना, लेलै छै दू तीन थारी ए, भात तू तऽ तऽ रामविलास करै नहि जे बजै छी ने तऽ हमरा बड़ टेंशन है खाय बगैर देखै छी मोर तते रुसै छै ने देह में एकोटा मौस नहि लगै छै अकर गप सुनै छी की कहै छै आ उ तते बजैत रहै छै कहै छै की से सुनै छी अनार दही लाबि कऽ रामविलास नहि तऽ कहै छै की कहै छै रो नहि खेबै नहि खेबै आ शुरू जे कए दै छै तकर मतलब भूखे मरि छै नहि कटहल तऽ कटहल उझला ने ने जाही आब एखन से खेतै ना जते पेट मारते खेतै ना लेकिन काका जहिना तू जवान में रही तहिना तू बूढ़ो में कटिंग आब हमरा सतबै वाला टाइम एलै सतबै वाला की हमरा बड़ हर माज ई छै ने फाटल बात बोलिए बाबू जो बड़ तोरा हर क्या माज आदत कहलियौ? केने छै तू जो रौ। दलान में जो हर माज जवानी से बुढ़ारी के देलकै हर माजे उठा के की हर माज बुझलिही? केना छै खेला जन पानि करैत रहै छै बुढ़िया के कहियो ने लोक कहलकै ई सब दिना एके रंग के एके रंग रहि गेलै कतऽ जाइ सार लए कऽ की भेलै कोन भए गेल ओल लगा के अंगना में राखि दै छै एक रति अंगना में एक रति फायदा वाला लाभ वाला बात कोनो नीक बेजा आबऽ लगै छै लक्ष्मी आबऽ लगै छै हर हर खटखट हुअ लगै छै अंगना में जेना तऽ मांगि चांगि कऽ माय बाप के लोग राखै छै ताहि हिसाबसँ हम राखने छियै देवी देवता जोका ककरो नहि अवहेला करै छी सब चीज के गार्जनी ओकरे सौंपि देने छियै तैयो रुसि जाइ छै दुइए दिन पर एके दिन पर रुसै छै कहियो मन हमर पीत बिगड़ि जेतै चलि जेबै अंगनासँ तऽ भने रुसैत रहतै बुढ़वाके बोली नहि सुधारै छै खारे चून जोका एहि पारसँ ओहि पार चीर दै छै तते बजैत रहै छै बुढ़वा कथी भेल कथी हल्ला करै छै खाइ छै माय कुछो कह न रहियै मैया के से बोलबै छै रुकै तऽ ओकरा साग दै छै रुकू की भेल नहि खेल का खाइ छै तऽ नहि खेबै केना कऽ नहि नहि खाइ छै तऽ नहि तू कहियो तू कहियो एकरा नीक बात बजै छै बुढ़िया लए तो हाँ बात हम नहि बुझै छी ई तऽ हमरा की खेलकै ताबत तो कथी कहै छलियै कहू तऽ सब दिना हमरा कहै छौ जेते जा बुझाइ छौ बुढ़िया रुइस जाइ छौ तोरा पानिगर पानिगर छै तऽ तू ओना ये बात के छोलका छोड़बैत रहै छी पियो जोखा अपना खाय ले छै करे आ गाली में बैसल वही दुआरे पहिने खा लै छियै मन आत्मा शांत हर हर खट खट करे हम तऽ और ओहिमे आगि मे कऽ पेट्रोल ढाल ल हमरो खेब दै बस ना आबै खा ले बैठ के आराम से खो तू जो दलान में बैठिया तऽ हमे कथा अरे ई नहि कभी एखन तऽ नहि खेते दाब के बैठ खा ले नहि ओहि टाइम मे राखि दिह हमरा लए तब कथी हल्ला करे छथिन तऽ अरे तू ऐसा पहिने खाना छलही ने कनिया बुझला भात कनिया बुझला बसिया भात खेने रहिए तोरा हमरा तोरो मन छौ खाय का नहि एखन नहि खेबै ये हमरा नाम छिया जर जवान छियै दुई दाब नहि खेबै तीन दा नहि खेबै तऽ खाय बगैर मरि जेबै घरमे कोनो चीजके कमी मानि ले छै तू जर जवान छी दू बेर तीन बेर खेबी आ हम बूढ़ छियै तऽ पाँचो बेर मे तू आफत करबी तोरा खून ज्यादे भूख लगै छौ त्यादे खून ओना किया करै हमे छी? नहि खा सकबै हमर बखरा कात केने चल अलग अलग जा बेर खेबही सब फरानी ता भी हँ तऽ अलग क्या करै हाँ साफे गो कोइ या नहि कोइ ल जाइए आलू तरुआ रह दिए मरचाइ आरू जो सब चीज छै हाँ सब खा लिया या कहे सब चीज। नमस्कार, हम राम खेलन। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।